जय जनक नन्दिनी। मैथिली अलङ्कारक यूट्यूब चैनल पर अपने लोकनिके हार्दिक हार्दिक स्वागत अछि। हमरा सब आइ U G C NET J R F के जे सिलेबस अछि ताहिमे यूनिट 9 जे छै तकर अन्तर्गत निबन्ध आओर निबन्धकारके विषयमे बुझबाक अछि, जनबाक अछि, पढ़बाक अछि। तऽ आइ ओहिमेसँ हमरा लोकनिके मन्त्रनाथ झा हंसराजके विषयमे देख रहल छी, पढ़ि रहल छी। एकटा सूचना दऽ दी जे जँ अहाँ सबके ई पी डी एफ चाही तऽ एहि वीडियोके डिस्क्रिप्शनमे टेलीग्रामके लिङ्क दऽ दै छी, ओहिठामसँ जे छै से एकर अहाँ पी डी एफ उपलब्ध कऽ सकै छी। सङ्गे सङ्गे ओहिठाम जे छै से अहाँके बहुत रास सूचना भेटत, ओहिठाम अहाँके महत्वपूर्ण मैथिली पोथी सब भेटत जे सिलेबसमे छै, जरूरी छै, ओकरा सबके देखनाइ जरूरी छै, ओ सब चीज अहाँके ओहि टेलीग्राममे भेट जायत। टेलीग्रामसँ हमरा कोनो विशेष लाभ नहि अछि, मुदा जे किछु सामग्री छै मैथिलीके ओ कतहु एकठाम एक प्लेटफॉर्मपर भेट जाय, ताहि दुआरे जे छै से टेलीग्रामके बनायल गेल छै। तऽ एक बेर एहि लिङ्कपर क्लिक कऽ कऽ टेलीग्रामपर टेलीग्रामके जरूर ज्वाइन करू, जाहिसँ बेसीसँ बेसी फायदा भऽ सकै, लाभ भेट सकै। आउ हमसभ देखै छी मन्त्रनाथ झा हंसराजके विषयमे, जे मैथिलीक सुप्रसिद्ध साहित्यकार छथि, विद्वान छथि, कवि छथि, कथाकार छथि। आउ हिनका विषयमे हमरा लोकनि अध्ययन करी। तऽ सबसँ पहिने हिनकर व्यक्तिगत परिचय देख ली, जे हिनकर मूल नाम जे छनि से छनि मन्त्रनाथ झा। मूल नाम की छै हिनकर? मन्त्रनाथ झा, ठीक छै। आओर उपनाम छनि हिनकर हंसराज। आओर गाम घरमे हिनका लोक हीरा कहै छलनि। कोन नामसँ जानल जाइ छलखिन? हीरा नामसँ। बात करै छी हिनकर जन्म आओर जन्म स्थानके, तऽ हिनकर जन्म स्थान छनि उजान, मधुबनी जिलाके उजान गाममे हिनकर जन्म भेल छलनि 28 अक्टूबर 1938 ईस्वीके, मतलब 28/10/38। ई याद करैमे बहुत नीक भऽ जायत, 28/10/38 होइतो छै। तऽ हिनकर जन्मतिथि छनि 28/10/38। मधुबनी जिलाके उजान हिनकर गाम छनि आओर मूल छनि हिनकर करमहे रुचौल वत्स गोत्रके छथिन। तऽ पूरा विस्तारसँ हिनकर जे छै से ई व्यक्तिगत हिनकर परिचय भऽ गेल, हिनकर जीवनके विषयमे, जे हिनकर मूल नाम की छनि, उपनाम की छनि, घरक नाम की छनि आओर कहिया जन्म भेल छलनि। ई तऽ बुझले अछि सभगोटा जे ई बहुत महत्वपूर्ण बात होइ छै जे ई रचनाकारके जन्म कहिया भेल छलनि। तऽ हिनकर जन्म भेल छलनि 28 अक्टूबर 1938, 28/10/1938, तऽ मधुबनी जिलाके उजान गाम। आब आगू बढ़ै छी तऽ हिनकर किछु पारिवारिक पृष्ठभूमिके देखै छी। पारिवारिक पृष्ठभूमिके बात करी तऽ हिनकर पिताके नाम छलनि यदुनाथ झा, माताके नाम छलनि शिवेश्वरी देवी, पत्नीके नाम वीणा झा, मातृक जे हिनकर नाना छलनि हँ से छलखिन हँ तारानाथ झा, जेकि हिनकर नाना छलखिन हँ उजानेके, माने हिनकर नानी गाम सेहो उजाने छलनि। आओर ससुर जे छनि से छथिन तुलापति झा, अर्थात हिनकर सासुर जे छै सेहो उजाने छै। तऽ ई एकटा एहन साहित्यकार छै जिनकर गाम, सासुर आ मातृक तीनू एकेटा गाममे छै, किएक तऽ ई बहुत पैघ गाम छै आओर मात्र टोल अलग अलग छै। तऽ हिनकर मातृक, सासुर आओर पैतृक तीनू जे छै से उजाने गाममे छनि, से ध्यान राखब। आब देखै छी हिनकर शिक्षा दीक्षाके विषयमे। तऽ शिक्षा दीक्षाके शुरुआत जे छै से ई शिक्षा दीक्षाके बात करी तऽ हिनकर अपन मातृक यानि उजानमे शिक्षाके आरम्भ भेलनि। मैट्रिक जे छै से लक्ष्मेश्वर एकेडमी सरिसब पाहीसँ शुरुआत केलखिन 1955 ईस्वीमे, आओर आई ए आ B A D S college कटिहारसँ केलखिन। कतऽसँ? डी एस कॉलेज कटिहारसँ आई ए आओर बी ए केलखिन, ठीक छै। आओर एम ए जे छै से मगध विश्वविद्यालयसँ मैथिली विषयमे एम ए केलखिन। इहो बात महत्वपूर्ण अछि, से ध्यान राखब जे हिनकर शिक्षा दीक्षाके आरम्भ अपन मातृक उजानसँ भेलनि। आओर 55मे मैट्रिक लक्ष्मीश्वर एकेडमीसँ, 62मे आई ए आओर बी ए डी एस कॉलेजसँ, 62मे हिनकर कथी भेलनि? स्नातक भेलनि। आओर एम ए जे छै माने स्नातकोत्तर मगध विश्वविद्यालयसँ मैथिली विषयमे भेलनि। आगू बढ़ै छी तऽ देखै छी हिनकर व्यावसायिक जीवनके सन्दर्भमे। 1961 ईस्वीसँ पटनामे ज्येष्ठ भ्राता गोपीनाथ झाक सङ्ग लेखन कार्यक आरम्भ केलखिन। अपन भाय हिनकर गोपीनाथ झा छलखिन हँ, हुनका सङ्गे लेखन कार्यके आरम्भ कतऽसँ केलखिन? पटनासँ। अजन्ता प्रेसमे हिन्दी पत्रिका चुन्नू मुन्नूके सह सम्पादक रहथिन। कोन पत्रिकाके? तऽ चुन्नू मुन्नू पत्रिकाके। चुन्नू मुन्नू पत्रिकाके कथी छलखिन हँ? सह सम्पादक। आओर ई कोन प्रेससँ प्रकाशित होइत छलै से ध्यान राखब, तऽ अजन्ता प्रेस। कोन प्रेस हेतै? अजन्ता प्रेस। अजन्ता प्रेससँ जे छै से प्रकाशित होइ छलै हिन्दी पत्रिका। हिन्दी पत्रिकाके नाम छै चुन्नू मुन्नू। तऽ चुन्नू मुन्नू पत्रिकाके कथी छलखिन हेँ? सह सम्पादक, सम्पादकके सङ्गे। आगू देखू, टी एन बी कॉलेज, ठीक छै, टी एन बी कॉलेज भागलपुरसँ ई व्याख्याताके रूपमे कार्य प्रारम्भ केलखिन। कतऽसँ? तऽ टी एन बी कॉलेजके रूपमे, टी एन बी कॉलेजसँ व्याख्याताके रूपमे। आओर 1975मे बी पी एस सी के अनुशंसा सी एम कॉलेजमे नियुक्ति। हिनकर परमानेंट नौकरी कहिया भेलनि? तऽ 1975मे। कतऽ? तऽ सी एम कॉलेजमे। सी एम कॉलेज जनै छियै सभगोटा। तऽ सी एम कॉलेजमे जे छै से हिनकर 1975मे ज्वाइनिंग भेलनि आओर 31 अक्टूबर 1998के विभागाध्यक्ष पदसँ अवकाश ग्रहण कयलनि। आओर ओतऽसँ रिटायर कहिया भेलखिन? तऽ 1998 ईस्वीमे, 31 अक्टूबर 1998 ईस्वीके कथी भेलखिन? रिटायर भेलखिन, ठीक छै, अवकाश ग्रहण केलखिन। आगू बढ़ल जाय तऽ देखल जाय हिनकर पत्रकारिता आओर स्तम्भ लेखनके कार्य। हँ, तऽ ई सबसँ पहिने कहै छी बात जे मिथिला मिहिर, मिथिला मिहिर जे छै ओहिमे 1963सँ 1975 धरि उप सम्पादकके रूपमे मिथिला मिहिरमे काज केलखिन। आओर एहिमे हिनका सबसँ बेसी वर्तनीके लऽ कऽ प्रसिद्धि भेटलनि। कथीके लऽ कऽ? वर्तनी। मिथिला मिहिरके जे अपन एकटा मानक छै वर्तनीके लेल, से ताहिमे हिनकर बहुत पैघ योगदान छै, जेकि लगातार केहन वर्तनी होयबाक चाही, पूरा वर्तनी शुद्ध एक रङ्ग सभक सभटा वर्तनी एक जैसन एक एक तरहके फॉलो करबाक छै। जे जेना एहिमे य के प्रयोग कयल जाइ छलैए कि हमसभ ओ ओसभ य य लिखै छलखिन हेँ, ठीक छै। जेना मैथिलीमे कयल क य ल लिखाइ छै, तऽ से कोन पत्रिकाके अनुसार? तऽ ई जे छै अहाँके मिथिला मिहिर, मिथिला मिहिरमे य के प्रयोग होइ छलै आओर बहुत ठाम क ए ल लिखल जाइ छै। दुनू सही छै, मुदा ई जे छै से य के प्रयोग। तऽ कहैके माने एहन एहन बहुत रास वर्तनी सब छै जकर जे छै से मिथिला मिहिरमे प्रयोग होइ छलै आओर एहिमे हिनकर विशेष जे छै से हिनका एहिके वजहसँ ख्याति भेटल छनि। तऽ कहियासँ कहिया धरि रहथिन? 1963सँ 1975 ईस्वी धरि। ध्यान राखब जे 1960 ईस्वीसँ जे छै, 1960 ईस्वीसँ एकर प्रधान सम्पादक जे छलखिन हेँ, से सम्पादक के रहथिन? तऽ सुधांशु शेखर चौधरी। जखन मिथिला मिहिर 1960 ईस्वीसँ पटनासँ प्रकाशित भेनाइ प्रारम्भ भेलै, तऽ एकर सम्पादक रहथिन मिथिला मिहिरके सुधांशु शेखर चौधरी। आओर 63सँ 75 धरि जे छै से उप सम्पादक कथी रहथिन? उप सम्पादक। उप सम्पादक के रहथिन? तऽ उप सम्पादक रहथिन हंसराज। अखन हिनके बारेमे पढ़ि रहल छियै, सभगोटा ध्यान देबै जे मंत्रराज झा, मंत्रनाथ झा हंसराज कथी रहथिन? मिथिला मिहिरके उप सम्पादक। कहियासँ कहिया धरि? तऽ 1963सँ 1975 धरि। हिनका विशेष प्रसिद्धि ख्याति कथी लेल भेटलै? तऽ मिथिला मिहिरमे जे वर्तनी चलै छलै ओहि दुआरे, ठीक छै। आब देखल जाय अजगुत अनटोटल। अजगुत अनटोटल की छै? तऽ हीरा नामसँ एहि शीर्षक स्तम्भमे सामाजिक विषय पर व्यङ्ग्य लिखै छलखिन, ठीक छै। ई जे मिथिला मिहिर छलै, एहिमे एकटा स्तम्भ लेखन होइ छलै जे परमानेंट फिक्स रहै छलै स्तम्भ। तऽ ओहि स्तम्भके की नाम छलै? स्तम्भके नाम छलै अजगुत अनटोटल, ठीक छै। ओ ओहि स्तम्भसँ सामाजिक विषय पर विभिन्न प्रकारके व्यङ्ग्य सब लिखै छलखिन। कोन पत्रिकामे? तऽ मिथिला मिहिरमे। कोन उपनाम, कोन नामसँ? तऽ हीरे नामसँ। एकटा आओर स्तम्भ छलनि हिनकर, ई नहि उचित विचार। एहिमे नाह लिखा गेल छै, शुद्ध हेतै नहि, ठीक छै, न ह हर्षिका। ई नहि उचित विचार, एहि स्तम्भके माध्यमसँ नव प्रकाशित पोथीके समीक्षा आ आलोचना प्रस्तुत करै छलाह है, ठीक छै। जे कोनो नव नव पोथी छपै छलै, ओहिपर जे टिप्पणी लिखै छलखिन आ परालोचना लिखै छलखिन, अर्थात समीक्षा लिखै छलखिन, तऽ से कोन नामसँ, कोन स्तम्भमे प्रकाशित होइ छलै? ई नहि उचित विचार। ई नहि उचित विचार पूछल जाइत प्रश्न जे ई नहि उचित विचार, ई नहि उचित विचार, ई नहि उचित विचार नामक स्तम्भ के लिखैत छलाह अथवा कोन पत्रिकामे लिखाइत छल? ई ई जे स्तम्भ छै ई नहि उचित विचार, से के लिखै छलाह? एहि स्तम्भमे के लिखै छलाह, कोन पत्रिकामे लिखै छलाह? तऽ ध्यान राखब जे मिथिला मिहिरमे हंसराज जी लिखै छलखिन स्तम्भ जकर नाम छलै ई नहि उचित विचार। आओर एहिके माध्यमसँ की लिखाइ छलै? तऽ ध्यान राखब जे एहिके माध्यमसँ लिखाइ छलै अहाँके जे कोनो नव पोथी रहै छलै, ओहिपर समीक्षा लिखाइ छलै। आओर लिखैके छलखिन तऽ मन्त्रनाथ झा हंसराज। एहिठाम तीनटा बात महत्वपूर्ण देखऽके भेटल। एकटा जे मिथिला मिहिरमे ई उपसम्पादक छलखिन, कहियासँ कहिया धरि छलखिन से सभगोटा बुझि गेलियै, वर्तनीके लेल हिनकर प्रसिद्धि भेटलनि। ओकर बाद जे छै से अजगुत अनटोटलके नामसँ जे छै से सामाजिक विषयपर व्यङ्ग्य लिखै छलखिन आओर ई नहि उचित विचारके माध्यमसँ नव नव पोथीपर समीक्षा लिखै छलखिन। के करै छलखिन ई सब काज? तऽ मन्त्रनाथ झा हंसराज। आगू बढ़ि रहल छी, देखै छियै हिनकर प्रमुख काव्य कृति सन्धान। सन्धान जे छै से हिनकर कविता संग्रह छै। हिनकर महत्वपूर्ण, बहुत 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 महत्वपूर्ण जे छै से हिनकर की छै? कविता संग्रह, जेकि कहिया प्रकाशित भेलै? 1974 ईस्वीमे। एहिमे 42टा कविता छै। कतेक कविता छै? 42टा कविताके ई संग्रह छै। ओकर किछु महत्वपूर्ण शीर्षक सब देख लियौ, जेनाकि रात्रि वन्दना, ईश्वर, ग्रहण, क्रोध, उल्लास, अन्वेषण, साधना, पूजा, निमंत्रण, विवशता, गाम, जन्मदिन, ई सब जे छै से ओहिमे की छै? तऽ एहिमे की छै? अहाँके कविता सब छै। टोटल कतेक कविता छै एहिमे? तब सन्धानमे जे छै से सन्धानमे 42टा कविता छै, से ध्यान राखैके छै, महत्वपूर्ण बात छै। आगू देखियौ जे दार्शनिक आ सामाजिक चेतना। सन्धानमे मानव अस्तित्व, भय, साँझक झलफल आ अस्तित्व बोधके गम्भीरतासँ स्वर्ग अथी स्वर देल गेल अछि। ई कृति मैथिली काव्य जगतमे मीलक पाथर मानल जाइत, माने हिनकर बहुत महत्वपूर्ण, बहुत बेसी महत्वपूर्ण छै हिनकर कविता संग्रह, जकर नाम छै सन्धान। ठीक छै? तऽ सभगोटा एकरा सन्धानि कऽ याद रखने रहब। सन्धानमे 42टा कविता छै। रात्रि वन्दना, ईश्वर, ग्रहण, क्रोध, उल्लास, अन्वेषण, साधना, पूजा, निमंत्रण, व्यवस्था, गाम आओर जन्मदिन, ई सब महत्वपूर्ण कविता छै जकरा ध्यान राखी। दोसर जे हिनकर कविता संग्रहके बात करी, काव्यकृतिके बात करी, तऽ ओ छै अहाँके अनेरे। की छै ओ? अनेरे। आओर अनेरे जे कविता संग्रह छै हिनकर, से 1993 ईस्वीमे प्रकाशित भेल। अनेरे कविता संग्रहमे ध्यान राखब, अनेरे कविता संग्रहमे, अनेरे कविता संग्रह जे छै, अनेरे कविता संग्रहमे 35टा कविता छै। कतेक कविता छै? 35टा। महत्वपूर्ण कविता संग्रह अथी शीर्षकके बात करी तऽ एहिमे कामना, शुभकामना, प्राणहन्ता, गनगुआरि, विप्रय, एकान्त, संकेत आओर स्तुति, ई सब जे छै से एहिमे कविता सब छै। महत्वपूर्ण कविताके किछु शीर्षक देल गेलै, लेकिन एहिमे ध्यान राखब जे 35टा महत्वपूर्ण कविता छै। जेनाकि सन्धानमे 42टा कविता छलै, तऽ एहिठाम ध्यान राखैके छै अनेरेमे कतेक कविता छै, तऽ 35टा कविता छै। विशिष्ट शीर्षक सबके बात करी तऽ किछु आओर शीर्षकके, जेना एहिठाम किछु शीर्षक बतेलहुँ। एतऽ देखियौ शीर्षक एकटा, हम एकटा मांसाहारी वैष्णव। देखियौ केहन नाम छै, हम एकटा मांसाहारी वैष्णव। ठीक छै? ओकर बाद छै चोर चान, रूपक लोभी, मनक ग्रन्थि खोलि दिअ। ई सब एहिमे एहि नाम सबसँ की छै? एहिमे शीर्षक कविता सब छै। कोन संग्रहमे? तऽ अनेरेमे। ठीक छै? शैलीके बात करी तऽ प्रतीकात्मकता आ आधुनिक भावबोधके प्रधानता अछि एहि शैलीमे। ठीक छै? शैली छै। कथा साहित्य सतञ्जा आओर चितकाबर देखल जाय। सतञ्जा, सतञ्जा जेना सतञ्जा कथी होइ छै? सात गो दाना होइ छै ने, तहिना सतञ्जामे सातटा की छै? सतञ्जामे सातटा अहाँके कथा छै। की छै सतञ्जामे? तऽ सातटा कथा छै। देखल जाय कोन कोन छै। सातटा कथाके ई संकलन छै। प्रसिद्ध कथाके बात करी तऽ छिद्र, छिद्र बहुत प्रसिद्ध कथा छै हिनकर, जेकि कोनो भी हालतमे एकरा बिसरैके नहि अछि। आओर एकर जे नायक छथिन से रामा हांसदा छथिन। के छथिन छिद्र कथाके नायक? छिद्र कथाके नायक छथिन रामा हांसदा। ई छिद्र कथा बहुत महत्वपूर्ण कथा अछि। हम एकरा बेर बेर कहि रहल छी, चाही तऽ अहाँ एकरा पर 10 गो स्टार लगा सकै छी। ठीक छै? महत्वपूर्ण कथा छै। अन्य लोक अन्य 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 कथाके बात करी तऽ अपन लोक, चोर, उग्रास आओर उसास, ई सब जे छै से हिनकर आओर कथा सब छै। टोटल एहिमे 7 गो कथा छै। कोन कोनमे? सतञ्जामे। सतञ्जामे 7टा कथा छै। आ बात करी हम चितकाबरके, तऽ चितकाबर जे छै से 2003 ईस्वीमे प्रकाशित भेल। चितकाबर कहिया प्रकाशित भेलै? 2003 ईस्वीमे। चितकाबरमे जे छै से 20टा कथाके संग्रह छै। जेनाकि सतञ्जामे कहलहुँ 7 गो, आओर चितकाबरमे, एहिसँ पहिने जे हम सन्धान आओर अनेरेके बात कयने छलियै, एक बेर पिछला पाछू जा रहल छी, जे हम पाछू बात कयने रही सन्धान आओर अनेरे, तऽ ओ कविता संग्रह छलै। एहिठाम जे हम बात कऽ रहल छी सतञ्जा आओर चितकाबर, ई कथा संग्रह छै। ठीक छै? ओ पद छलै आओर ई की छै? गद्य विधामे भऽ जेतै। ठीक छै? तऽ की छै से कोन कोन छै? तऽ सतञ्जा आओर चितकाबर। सतञ्जामे 7टा कथा छै आओर चितकाबरमे 20टा कथा छै। ठीक छै? आओर एकर महत्वपूर्ण कथा सबके बात करी तऽ पैघ लोक, विराट पर्व, चम्पा, कवि प्रिया, काशी कौआ, लाज आओर पाइक पिण्ड, पापक पिण्ड, ई सब जे छै से अहाँके कथा किछु महत्वपूर्ण शीर्षक कथा सब छै। चितकाबरमे जे 20टा कथा छै, ओहिमेसँ ई सब महत्वपूर्ण कथा अछि। तऽ एकरा एक बेर बढ़िआँसँ ध्यान राखब, एहिमेसँ एकटा ने एकटा प्रश्न अयबे करत। महत्वपूर्ण बात सब छै। बात करै छी हिनकर संस्मरण आ भेंट वार्ताके। संस्मरणके पोथी हिनकर छनि बिसरल बिसरल, जेकि 1973 ईस्वीमे प्रकाशित भेलै। आओर एहिमे 5 गोटाके जे छै से संस्मरण छै। राजदेव झा, चिरंजीव झा, एतऽ चिरंजीत लिखा गेल अछि, गलती छै, चिरंजीव झा, रामलोचन शरण, राजकमल चौधरी। ठीक छै? एक गोटा आओर छलखिन। 1, 2, 3, 4 गो भेलै। रामदेव झा, चिरंजीव झा आओर एक गोटा आओर, किनको नाम छुटि रहल अछि। ठीक छै? 5 गोटाके जे छै से एहिमे संस्मरण छै। ओकर बाद बात करी भेंट वार्ताके। भेंट वार्ता छनि हिनकर ओ जे कहलनि। ओ जे कहलनि जे छै से हिनकर भेंट वार्ता छनि, जाहिमे 10टा लोकसँ साक्षात्कार लेने छथिन, जेनाकि हरिमोहन झा, रमानाथ झा, काञ्चीनाथ झा किरण इत्यादि इत्यादि, अन्य भी आओर भी साहित्यकार सबके 10 गोटाके कथी लेने छथिन? साक्षात्कार, माने इंटरव्यू। ओकरे जे छै से ई संग्रह छै। ओहि संग्रहके नाम की छै? तऽ ओ जे कहलनि। संग्रहके की नाम छै? ओ जे कहलनि। प्रकाशित कहिया भेलै? तऽ 1971 ईस्वीमे। ठीक छै। भेंट वार्ताके जगह पर अहाँके अंतरंग वार्ता विधाके सेहो कहि सकैए। तऽ ध्यान राखब, विधा, ओकर प्रमुख कृति आओर विवरण की सब बात सब छै से सब। तऽ एखन हम कहलहुँ संस्मरण जे छै, बिसरल बिसरल संस्मरण, जेकि 73मे प्रकाशित भेल, ओहिमे 5 गोटाके संस्मरण छै। भेंट वार्ता, जेकि अहाँके अंतरंग वार्ता जकरा सेहो कहल जाइ छै, अर्थात साक्षात्कार कहल जाइ छै, अंग्रेजीमे ओकरा इंटरव्यू कहल जाइ छै। ई जे इंटरव्यूके पोथी छै, ई इंटरव्यूके ओ जे कहलनि से 1971 ईस्वीमे प्रकाशित भेलै आओर ओ जे कहलनिमे 10 गोटाके जे छै से साक्षात्कार छै, इंटरव्यू छै, जेनाकि हरिमोहन झा, रमानाथ झा। अन्तिम कृतिके बात करी तऽ हिनकर छनि पाछासँ अबैत इजोत। पाछासँ अबैत इजोत 2007 ईस्वीमे प्रकाशित भेल। संस्मरण विधाके ई पोथी छै, नीता झा द्वारा सम्पादित भेल छै। पाछासँ अबैत इजोत, पाछासँ अबैत इजोत जे छै से कोन विधाके पोथी छै? तऽ संस्मरण विधाके पोथी छै। सम्पादन के केने छथिन? तऽ डॉक्टर नीता झा। आब आगू बढ़ि रहल छी। सम्पादन आओर अनुवादके कार्य हिनकर देखल जाय। सम्पादनमे जे छै से वैदेही पत्रिकाके सम्पादनमे हिनकर योगदान छनि। बसात, मिथिला भारती, एहि पत्रिका सबके सम्पादन केने छथिन। वैदेही, बसात आओर मिथिला भारतीके पत्रिकाके सम्पादनमे हिनकर महत्वपूर्ण योगदान छै। तकर अतिरिक्त सम्पादित कृतिमे बात करी तऽ विद्यापतिके पुनर्मूल्यांकनके सम्पादन केने छथिन आओर एगो रहथि राजाके सम्पादन केने छथिन। ठीक छै। आओर साहित्य अकादमी लेल पंजाबी साहित्यकार हरवंश सिंह भाई वीर सिंहके मैथिली अनुवाद कयने छथिन। एमिल जोलाके उपन्यास नानाके मैथिलीमे सेहो अनुवाद कयने छथिन। बाना लिख नानाके मैथिलीमे एमिल जोलाके उपन्यास जे छै तकरो अनुवाद कयने छथिन, जेकि अप्रकाशित छै। आओर भाई वीर सिंहके मैथिलीमे अनुवाद कयने छथिन, जेकि पंजाबी साहित्यकार हरवंश सिंह छलखिन के लिखल। ठीक छै। तऽ ईसभ हिनकर अनुवादित भऽ गेल रचना। आब जे छै से हमसभ हिनकर किछु सम्मानके बात कऽ ली। तऽ सम्मान हिनकर जे छै से साहित्य अकादमी परामर्श मण्डलके सदस्य रहथिन 93सँ 97 तक आओर 2005मे हिनकर निधन भऽ गेलनि। हिनका जे छै से यात्री चेतना सम्मान भेटल छनि। चेतना समिति द्वारा हिनका यात्री चेतना सम्मानसँ सम्मानित कयल गेल छै। बहुत बहुत धन्यवाद सभ गोटाके। जँ ई वीडियो अहाँके नीक लागल होइत तऽ एकरा लाइक कऽ देबै आओर बेसीसँ बेसी शेयर कऽ देबै। आओर जँ कनिको बेसी नीक लागि गेल अछि तऽ अपन महत्वपूर्ण प्रतिक्रियासँ हमरा अवगत कराबैके लेल अहाँ कमेन्ट बॉक्समे अपन सुन्दर सन शानदार सन अहाँ अपन प्रतिक्रिया दऽ देबै, आओर जाहिसँ कि हमरा उत्साह भेटै आओर एहने वीडियो जे छै से अबैत रहै लगातार, ताकि अहाँ सबके तैयारीमे चारि चाँद लगैत रहै। बहुत बहुत धन्यवाद।